गोर लागै छी सब कोइके। तऽ आइ हम अहाँ सबके चारिम दिनके एगो सिम्पल ब्रश करैके टेक्निक बताबऽ जा रहल छी। कखनो भी ब्रश लिअ तऽ एकदम नरम क्वालिटीके ई दाँत ब्रिसल होइ से लिअ। कखनो भी ओते ओते खर्चा करै छै तऽ अपन दाँतके लेल तऽ जरूरे कनि नीक क्वालिटीके ब्रश लेबक चाही। आ कनिको खराब भेल, फलरि गेल, तऽ ओ फेक दियौ। हरेक कमतीमे 3 महीनासँ लऽ कऽ 6 महीना तक, मतलब 3 महीनाके बाद सोचू बदलैएके छै ब्रश। ईसब गन्दा जमि जाइ छै तऽ। आ पेस्ट कनिके लिअ, भऽ सकैए तऽ नेचुरल आयुर्वेदिकवला लिअ जे बढ़िआँ होइ छै, आ नहि तऽ डॉक्टर जे कहै छथिन से से करू। आ ई ब्रश करै कालमे हल्का गीजा लग एना एना कऽ कऽ एगो 45 डिग्री एंगल कहै छै बना कऽ एना एना ऊपरसँ नीचा, नीचासँ ऊपर, भीतर बाहर सब जगह करबै। जेनाकि आब ई एगो दाँत भेलै। आब ई दाँतके अगर हम ऊपरके दाँत छै तऽ ऊपरसँ एना कऽ एंगल मिला कऽ एना एना साफ करबै। एना एना रगड़बै तऽ नहि साफ हेतै। शुरूमे एना एना करबै, ओकर बाद पूरा एना एना। फेर नीचाके दाँत छै तऽ पहिले एना कऽ कऽ एना एना कऽ कऽ सफाइ करबै। एना खाली रगड़लासँ नहि साफ हेतै, एना एना रगड़ि रगड़ि कऽ साफ करबै। आ डेली रातिमे जरूर ब्रश करऽके छै। सबेरमे लेटोसँ करू, लेकिन 2 बेर जरूर रातिमे ब्रश करलासँ पूरा दाँतमे जतेक बैक्टीरिया सब छै से सब निकलि जायत, जाहिसँ कि अहाँके दाँत बेसी दिन तक स्ट्रॉंग रहत। आ कहल जाइ छै डेंटिस्ट लग सेहो जेबाके चाही सालमे एक बेर, जे बहुत अपन सबके मसकुरमे गन्दा घुसि जाइ छै तऽ ओ सब सफाइ करै लए तऽ से सब। आ दाँतमे अगर फँसि जाइ छै खाना तऽ अहाँ एगो खरिका लऽ कऽ तऽ सेहो साफ कए सकै छी। आ जतऽ जतऽ नहि फँसल, जतऽ जतऽ नहि निकालि सकै छी, ओतऽ पातर धागा लऽ लेबै, धागा तोड़ि लेबै। आ ई जेना मानि लिअ दाँत छै तऽ दाँतके बीचमे एना कऽ धागासँ एना कऽ कऽ निकालि निकालि कऽ साफ कऽ सकै छियै, धागा लऽ कऽ फ्लशिंग कऽ सकै छियै। आशा करै छी अहाँके ई सिम्पल टिप्स नीक लागल हैत। धन्यवाद, गोर लागै छी।